अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। सरकार लेफ्टिनेंट जनरल धीरज सेठ के अगिला सेना प्रमुख यानी कि chief of the army staff नियुक्त कयलक अछि। वर्तमान में ओ सेना के वाइस चीफ के रूप में कार्यरत छथि। धीरज सेठ 30 जून 2026 के दोपहर में पदभार ग्रहण करताह। अपने के जनतब दऽ दी जे वर्तमान सेना प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी ओहि दिन सेवानिवृत्त हेताह। पथ निर्माण विभाग के सचिव पंकज कुमार पाल शनि दिन बिहार राज्य पुल निर्माण निगम लिमिटेड के अंतर्गत आवे वाला 60 मीटर सँ बेसी लंबाई के पुल के सुरक्षा आ वर्तमान स्थिति सँ जांच रिपोर्ट के एकटा उच्च स्तरीय समीक्षा कयलनि। एहि समीक्षा बैसार में विभागक वरीय अभियंता आ बिहार राज्य पुल निर्माण निगम के पदाधिकारी उपस्थित छलाह। समीक्षा के दौरान बताओल गेल कि राज्य भरि में 60 मीटर सँ बेसी लंबाई वाला कुल 638 पुल के चिन्हित क सब पुल के जांच कयल गेल अछि। जांच में कुल 23 टा पुल गंभीर स्थिति में पाओल गेल अछि, जाहि में सँ 10 पुल के मरम्मत एवं सुदृढ़ीकरण के कार्य कयल जा रहल अछि आ 5 टा क्रिटिकल स्थान पर नव पुल बनाओल जायत। मैथिल पुनर्जागरण प्रकाश के ऑनलाइन चर्चा पर चर्चा के छठम एपिसोड में ग्रियर्सन के मिथिला आ जनगणना में मैथिली एहि विषय पर विस्तृत समीक्षा कयल गेल। मैथिली भाषा के शास्त्रीय भाषा के दर्जा भेटय, जनगणना में आम जनमानस मैथिली के अपन मातृभाषा के रूप में लिखे, एहि लेल मैथिल पुनर्जागरण प्रकाश एकटा मुहिम चला रहल अछि। कार्यक्रम के आरंभ में विषय प्रवेश करबैत पंडित अजय नाथ झा शास्त्री कहलनि कि जॉर्ज ग्रियर्सन मिथिला के किछु भाग पड़ोसी देश में मिला देलथि। भारत के 30 जिला में 6 टा झारखंड आ 24 टा बिहार में अछि, अर्थात आब जे प्रदेश के नक्शा अछि ताहि के अधिकांश भूभाग आब मिथिले केर बाँचल अछि। मुदा समाज में भाषा के नाम पर जे द्वेष आ घृणा पसरल जा रहल अछि, ई निश्चित रूप सँ कोनो षड्यंत्र के अंतर्गत कयल जा रहल अछि। कार्यक्रम में अपन विचार राखैत डॉक्टर अशोक अविचल कहलनि कि भाषा आ बोली में किछु अंतर संभव अछि, मुदा अछि सब मैथिलीये आ एहि बेर जनगणना में हर मैथिल जँ अपन मातृभाषा के रूप में मैथिली लिखबैत अछि तऽ आधिकारिक रूप सँ मैथिल, मिथिला आ मैथिली भाषा सशक्त बनि सकैत अछि। कार्यक्रम में शामिल सीतामढ़ी के आचार्य रामानंद मंडल चिंता व्यक्त करैत कहलनि कि सरकार आ तमाम स्वयंसेवी संस्थान द्वारा जे भाषा आ बोली के नाम पर भेदभाव शुरू अछि ओ मैथिली के स्वीकार्यता पर प्रश्न चिन्ह लगबैत अछि। अकादमी सम्मान आ संस्थागत सम्मान पर सेहो ओ चिंता व्यक्त कयलनि। चर्चा में शामिल डॉक्टर आभा झा आ रोशन झा सेहो अपन विचार रखलनि। डॉक्टर आभा झा बेगूसराय आ मुजफ्फरपुर के उदाहरण दैत कहलनि कि स्वयं हम ओहि ठामक छी, मुदा खूब नीक मैथिली बजैत छी आ लिखैत छी आ गर्व सँ अपन मातृभाषा के रूप में मैथिली लिखबैत छी। शिक्षक बबलू कुमार झा रोशन एहि विषय पर अपन विचार रखैत कहलनि जे जनगणना में हर मैथिल अपन मातृभाषा मैथिली लिखबैत, यह एकमात्र हमर सभक उद्देश्य होबाक चाही। मैथिल पुनर्जागरण प्रकाश के ऑनलाइन चर्चा पर चर्चा के एहि छठम एपिसोड में तमाम सहभागी लोकनि आ वक्ता श्रोतागण के कार्यक्रम के प्रस्तोता धर्मेंद्र कुमार झा द्वारा धन्यवाद ज्ञापित कयल गेल। शनि दिन असम के जोरहाट वायुसेना स्टेशन पर उतरला के किछुए देर बाद भारतीय वायुसेना के AN-32 मालवाहक विमान में आगि लागि गेल छल। भारतीय वायुसेना के अनुसार एहि विमान दुर्घटना में 5 जवान शहीद भ गेल। वायुसेना शहीद जवानक प्रति गहीर संवेदना व्यक्त कयलक अछि। वायुसेना केर कहब अछि जे squadron leader Prashant Singh, flight lieutenant Shubham Kumar, sergeant Jitendra Sharma, Agniveer Vayu Khemaram Kumawat आ अग्निवीर वायु दानिश आलम कर्तव्य के पंक्ति में सर्वोच्च बलिदान देलनि। अपने के जनतब दऽ दी जे प्रारंभिक जनतबक अनुसार विमान में रनवे पर उतरैत अचानक आगि लागल आ भयानक धुआं निकले लागल। एहि सँ एयरबेस पर दहशत मचि गेल आ तुरंत आपातकालीन प्रतिक्रिया टीम के तैनात कऽ देल गेल। मुजफ्फरपुर के गढ़ा थाना क्षेत्र में पुलिस स्कॉर्पियो सं 97 लीटर विदेशी शराब बरामद क शराब कारोबारी मोहम्मद शैफ अली के गिरफ्तार कयलक। आरोपी के घर सं एकटा देसी पिस्टल आ 12 टा जिंदा कारतूस सेहो बरामद भेल अछि। बांग्लादेश नेशनलिस्ट पार्टी के नेता आ प्रधानमंत्री तारिक रहमान के सलाहकार हुमायूं कबीर शनि दिन कहलनि कि हुनक देश भारत केर संग सहयोग आ नीक संबंध कायम राखे चाहैत अछि। बांग्लादेश केर समाचार एजेंसी यूएनबी केर अनुसार पैनल डिस्कशन के दौरान ओ कहलनि कि हम भारतक संग सहयोग चाहैत छी जे आपसी सम्मान पर आधारित होयबाक चाही। बिहार के कटिहार में एकटा पैघ सड़क दुर्घटना भेल अछि। अपने के जनतब दऽ दी जे एकटा गाड़ी सं बचबाक कोशिश में मजदूर के लऽ जा रहल बस पलटि गेल, जाहि में 25 गोटे घायल भऽ गेल। बाल श्रम विरुद्ध विश्व दिवस के अवसर पर श्रम संसाधन विभाग आ समग्र शिक्षा एवं विकास संस्थान सुपौल द्वारा बाल श्रम एवं बाल अधिकार उन्मूलन के बारे में जन जागरण के लेल विशेष कार्यक्रम के आयोजन कयल गेल। कार्यक्रम के उद्देश्य समाज के सब वर्ग के बाल श्रम के दुष्प्रभाव के बारे में जागरूक केनाइ आ बच्चा के शिक्षा के अधिकार आ सुरक्षित बचपन सुनिश्चित करबाक लेल सामूहिक प्रयास के मजबूत करब अछि। मधुबनी जिला सं सटल भारत नेपाल सीमा पर मादक पदार्थ के तस्करी के खिलाफ सुरक्षा बल के एकटा पैघ सफलता भेटल अछि। सीमा पर तैनात 48वीं वाहिनी सशस्त्र सीमा बल गंगौर कैंप के जवान आ हरलाखी थाना पुलिस के संयुक्त कार्रवाई में 147 किलो 200 ग्राम गांजा के संग एकटा कुख्यात तस्कर के रंगे हाथ गिरफ्तार कयल गेल अछि। अंतर्राष्ट्रीय सीमा के समीप एते पैघ मात्रा में मादक पदार्थ बरामद भेला सं इलाका में हड़कंप मचि गेल अछि। सहरसा सदर अस्पताल के पाछू सड़क कात में रहनिहार स्वच्छता कर्मी भारतीय सफाई मजदूर संघ के राष्ट्रीय अध्यक्ष कुशाग्र कुमार गब्बर के नेतृत्व में शनि दिन जिला मजिस्ट्रेट सं भेंट क झुग्गी झोपड़ी के बेदखली सं पहिने वैकल्पिक जमीन के मांग करैत ज्ञापन देलनि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।